लागि गेल छौ, लेकिन हमर बियाह नहि लागल छै आ हम अखन करहु वाला नहि छियै। जब तक हमर पढ़ाई पूरा नहीं होतै तब तक हम बियाह दान किछु नहीं करे वाला छियै। आगे आके भेंट मुलाकात करते से नहीं होइ छौ। हाँ बाज, ठीक छौ? और का खाना पीना खैली? आ हाँ ठीक। झाड़ झाड़ के ठीक छै, रखै छी। देखी। हाँ गुरु। हाँ देखी चलाओ। की छौ? देखी गुरु नहीं चलाओ। बोले है। आप बोलते ना, सुनना। की छौ, बाज ना। तू अपन मोबाइल नंबर दे ना। Mobile number? हाँ। हमरा बाप के मोबाइल नंबर लेबे? ए तोरा बाबू के मोबाइल नंबर ला के की करबो गे, तोहर मोबाइल नंबर। देख, रोज रोज ना एना हमरा परेशान नहीं कर। तोरे सबके दुआरे हम इम्हर से निकले वाला छलिए जे कहलिए ना इम्हर से जाइ छी, अगला गली से हम घर चलि जाए। सएह देखी, दुनू गोरा के प्रेम एके है। तऽ मारते मारते तोरा तऽ पापड़ जकाँ मुँह कऽ देतौ। ए तोहर भाई देखते मातर जीजा कहे लगते। जीजा? आगे। रे कहीं मुंह कान कुप्पा नहीं कर दे। की रे? घुघनी हाँ, ना। लगबे, घुघनी ठीक छै। लगबे घुघनी। आरू आयल जे होइ छै आलू के तरुआ तेहन मुंह लगतौ। चल, नहीं कहै छी। ए घुमा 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 घुमा, जल्दी घुमा रे, भाग जेतो भाग जेतो, घुमा। ए आइ तो देखी ना, आइ एकदम नंबर लइए के छोड़ दे रे, बुझ गेलही? हाँ। गे रुक रुक रुक, ए हे हे हे, रुक ना गे। मोबाइल की छौ नंबर रे? तो के जो ना, कनी फोन करबो तोरा रात के। आहा, हम तोर बहिन छियौ। बहिन ना, बहू बनेबो बहू। देख, मुंह समार के बाज। एतबार के झाड़ झाड़ के तू तो अइह, एतबार के झाड़ झाड़ के। लागल रहो भैया, लागल रहो। ए करियकवा कै रुपया पर भाड़ा पर आयल छही छौरी के छेड़ा ना? आयो। हम भाड़ा पर नहीं आयल छियै, हम तोरे तऽ हमरा देखे लेल बुझाइया आयल छियै। धोइने तोरे धान पर देखे आयल लेल। होबे कहने देखै होतौ। छी हाँ। चश्मा केहन गजब लागे ना। तोर एक बाप नंबर कमा है। के देने छौ रे नटवर लाल। ए आ बाली देखी दोस्त, बाली बाप बाली। रे, एक ए, नंबर है। हमरा जाय देबे कि नहीं जाय देबे से बात? तोरा तऽ जाय देबो तखने, तू जखन मोबाइल नंबर देबही। नंबर तऽ हरगिज नहीं देबे वाला छी। ए दऽ दे ना। उहुं। गे फोन करैत रहबो ना। तंग आके लास्ट में हम अपना भैया के कहबो, अपना घर में हमरा बाबू के कहबो ई बात, लेकिन नंबर हम नहीं देबो तो नहीं देबो। तोरा जे करे के छौ कर। अरे खोज रहली हो। तू की हाँ। सुन ना, माई महारानी के डोला में राख देबो, समझ ले? करिया के बात तो बजी है ना, टुनकी वाला रे। हाँ? गारि दो दोस्त, गारि दो। ना, आशीर्वाद गारि दै दे, छियै। कथी नहि कहै बजै छै कि अखन घुमाना गाड़ी। अखन चिचियाबो ना, लोक सबके बजाबो तऽ मिजाज ठंडा भऽ जतौ। ए ताहि दुआरे तऽ गाड़ी से आयल छियै। गाड़ी से आयल छै हाँ? टुनकी वाला सबके दोसर कोनो काज नहि रहै छै, अरे घुमा इएह सब आबत। करै छै। अरे रुक ना गे, रुक कहै छै ना। खाली दिमाग से आसान। अरे या रुक भऽ गया ना। अरे सुनना सुनना। की छौ? हमरा के गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे तऽ खाना बनाई देबो, आ कहबे तऽ गोरबा दबाई देबो, कहबे तऽ खाना बनाई देबो, कहबे तऽ गोरबो दबाई देबो। अरे बंठा। बैठल हो। सुन ना, 1.5 बीता के छे तऽ ई हाल छौ, एते के छेड़ने फिरे छै आ कहीं जे एक सवा बीता और ठार रहिते तऽ तो तऽ अपना आप के की समझते से तऽ हमरा अखन तक नहीं बुझायला। अगे हमरा कहाँ इतना लगा? टा नहीं बुझ, बुझले? बुझतियो जे दुनिया के नटवर लाल तो है छे। हो तैयो बंठा कह तोरा। सएह देखी। आ रूप तऽ एते झरै छौ जे तोरा रूप से ऊ करियकवा नहायल छौ। अरे देख तोरा बोल। कारी कहयो। न कारी न तऽ गोर कहबै। फेर लवली हमरा लगाबै जाय छलै दे। ना तऽ रौदा में काम करते करते कारी भऽ गेली। हाँ। फेर लवली से कारी भऽ जाइ छै आदमी की। आइ गे ई लिपस्टिक केना लगबैत हेबी तू सब गे? आइ क्या टका नै छी? खेना और के लगबै छी। खेनरा और के? हाँ। अरे खेना और के। देखै छै ना टुनकी वाला हाथ, हमरा जाय दे, हमरा भूख लागलै, हम घर जा साइकिल में पहले नंबर ला ना भैया, नंबर ला ना। नंबर ई अरे चश्मा वाला के तऽ साइकिल बुझाइ देखी छै ना कि रे। एक कोई मच ना। अरे बाबू के फोन करै छियै। मंगा मंगा। तकरा बाद तोरा ए, बताबै छियै। मंगा तू अपना बाबूए के हाथ मांगे में सुविधा है रुक हमरा। कोढ़ी बा तू रुक, ए, रिंग भऽ रहल छौ। बजा बजा। खिखिर जकाँ किया ठिठियाइ छै? हाँ हेलो। बाबू ओकरा ललिया बाबू बजै के छियौ। स्पष्ट कहि दे के ठीक। देखा तो दुगो छोरा चौदे हमरा घेर ले ये गाछी में। आई 10-15 दिन से पाछा पाछा घूमे चला के नहीं घेर ले मोटरसाइकिल से जो। हाँ, पीछे गाछी में। हम निकालने छलै। रे चोर जकाँ तऽ मुँह लगै छौ आ ई तऽ छुछुनरे जकाँ लगै छी। गे हमरा एहन तोरा कतौ दुल्हो मिलतौ? आँय? सुन ना, की तोरा भेलै? एहन अगर दूल्हा हमरा नसीब में हेतै तऽ हम जिंदगी भर ललिया कुमारे रह जायब, लेकिन तोरा एहन से बियाह नहीं करब मरीच से। ए तोहर बाबू आबो कि नहीं दे? कहना। मरीच छै से छै आ साथ में जरल पिठरी के लेके घूमै छै। एक बाबू आबे है ना तऽ हाथ मांग ले ओपन। बाबू बाबू तऽ हमर हाथ की देतौ, हाई हाई लात देतौ। लात से मारबै, हाथ से मारबै आ तैयो ने होतै तऽ लाठी से मारबै। लिहा लिहा ला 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 ला। रे रे हाथ मांगी ना, हाथ मांगी ना। तो क्या हिया हिया हिया। लुकाइ छै? हां हिया हिया हिया। हां ला हिया। मांग मांग हाथ मांग ना। तो क्या भोगा छी? तो क्या बे बाबू इम्हर छो, ओकर सरदार इम्हर छो। पक्का बीर बैठना के। हां इम्हर छो ई सरदार। ई मजा चश्मा लगा ए धारिया। ई छोरा टुक टुक बजै छलो, ई एकर हेड छो। ई छोड़ ना गए। हां हुर्राज के मार देबै अखने हम। ओ भैया छोड़ ना गए। गर्दन चपाल। चोर मांग हमरा बाप से हाथ। इधर ला। हां मांग ना। ए सामने आ। हां तोहर ई मजाल। हां देखिए भागा नहीं दिया बाबू। कि हमर गेंदा के फूल नहीं बेटी के तू छेड़ देलही। हां छेड़े नहीं छलिए हम तो खाली कहै छलिए खुशबू लै छलिए गेंदा के फूल के। खुशबू ए फूल हमारा खुशबू तू रे। खुशबू लै छलिए रे। हमरा पकड़ा देने यो। फूल हमारा खुशबू तू लेबे। आज दिन के बाद हमरा बेटी के छेड़ले। कहै छलिए हम तो सोचै छलिए तू झूठे कहै छी बाबू के बदले। छोड़ सकै छी हम, बुझले? हाँ। छिया छिया। बाबू ए मुर्गा पोदै छै। अरे बाप। रे छोरा केते तू पाते छारे। आई शर्मा बुझाया पूरा खा खा आयल हन, पूरा मोहने दुर्गंध है रे बाप। छिया छिया। ए रम छाड़ा फिर के नहीं आयल छला तू सब रे। झाड़ा फिर के आयल छले गाछी में। आज दिन के बाद जे हमरा फूलसन के बेटी के छेड़ला त तोरा खानदान में जाके हम छेड़ देबौ। बाबू अरे बाप। छिया छिया। ए दाई बेमारी पकड़ देतौ ई दुनू। चलो ना छोड़ दो वही मत चला सकते। हां पूछो ना के बाद एहन नहीं ना करता है। ऐ ओ मोटका मुर्गा से पूछो ना। ऐ उठ के खड़ा हो, खड़ा हो उठ के। आज दिन के बाद एहन हरकत नहीं ना होतो। नहीं गलती भ गेलै। राजर बितना आज दिन के बाद तू ध्यान कर ले। हम तो तोरा कमे मार लिया है ना पीट लिया है। ऐसा मामला में जहाँ धोले है ना पब्लिक तहाँ थोकचा उड़ा दै है, मुंह से खून बकरा दै है, बुझली की नहीं? आ पिछुआरा के हड्डी करे क दै है। अब नहीं छेड़ब ककरो। नहीं छेड़ब। कान पकड़ै छी। कान आई उठ बैठ कर, उठ बैठ कर। कहला भैया उठ बैठ कर। आई तू कर रे बन हुलका सब भ गेलै। कान हुलकल घुरै छ कुत्ता बिलाइ नहीं। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो टपोरी लोग गांव घर में घूमै है, गांव के बहु बेटी के छेड़खानी क दै है। एहन लोग पर जे पूरा ध्यान देने रहू, चौकन्ना भेल रहू, बुझली कि नहीं? आ गांव समाज के अंदर में एहन लबड़ा लुच्चा धराई है तो ओकरा घसीट के लाओ आ मारि के देह हाथ के थोकचा क दियौ ताकि दोसर बेर एहन हरकत नहीं करे। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।